नमस्कार, स्वागत यऽ इंस्पायरिंग your life channel पर। और ई आइ खुला मैदान, आइ ई खुला प्राकृतिक के बीच में अहाँ सबके समक्ष कुछ लाइन राखै लए जा रहल छी। देखियौ, जिंदगी एही नदी के तरह रहत, कभी एहिमे पानि भरल रहै छै तऽ कभी सूखल रहै छै। लाइक that जिंदगीमे कहियो दुख रहै छै तऽ जिंदगीमे कहियो सुख रहै छै, लेकिन मैक्सिमम आदमी एहि दुखके एते जादा गहराइमे डूबि जाइ छै, लाइफमे ई दुखके भीतर एते जादा डूबि जाइ छै, एते जादा डूबि जाइ छै जे ओ दुखसँ बाहर नहि निकलि पाबै छै। लेकिन अहाँ सब ओ कहियो नहि करब, किएकि जिन्दगीमे दुख छै तऽ जिन्दगीमे सुखो छै, आओर सुख आनैके लागि ओहि दुखसँ निकलनाइ बेहद जरूरी रहै छै। बहुत आदमी आइ जब साथ दोसरके छुटि जाइ छै तऽ बहुत जादा एकान्त भए जाइ छै, अकेला रूममे रहऽ लागै छै, नशासँ दोस्ती करि लै छै, चुरट पिअ लागै छै, गाँजा पिअ लागै छै, दारू पिअ लागै छै। लेकिन अपन जिन्दगीके क्रिएटिविटी जे छै, अपन जिन्दगीके जे ओ पोटेंशियल पावर छै, अपन जिन्दगीमे नाम आओर पहचान बनबैके जे एकटा बड़का टारगेट छै, ओकरा भूलि जाइ छै। लेकिन अहाँ जिन्दगीमे कुछ करबे करब, चाहे दुख रहै सुख रहै, कोनो मतलब नहि छै। लेकिन जब अहाँ जोश आओर जुनूनके साथ अपन जिन्दगीमे कम बैक हेबै, जब अहाँ सफलता पाबबै, तऽ वएह व्यक्ति जे व्यक्ति अहाँके छोड़िकऽ चलि गेल, वएह व्यक्ति सबसँ पहिले अहाँ लग आयत, अहाँसँ बात करै लए आयत, अहाँके साथ आयत। कथी लए? किएकि जिन्दगीमे हर एक आदमी जिन्दगीके हर एक मोमेन्टके एन्जॉय करिकऽ अपन जिन्दगी बिता रहल छै, आओर बहुत आदमी अपन जिन्दगीके सैडनेसमे, अपन जिन्दगीके दुःख दर्दमे भूलल रहै छै। ताहि दुआरे इएह देख रहल छियै, एहि नदीमे कहियो बहुत जादा पानि रहै छै, लेकिन आइ देखबै चारू बगल पानि सुखि गेल छै। जिन्दगियोमे तहिना होइ छै, बहुत टाइम बहुत जादा खुशी रहै छै, खुशीसँ भरल रहै छै, लेकिन कोनो कोनो एहन टाइम रहै छै जाहि टाइममे खुशी कतनो ताकबो करबै तऽ ओ खुशी नहि मिलै छै। ताहि दुआरे हमेशा तलाश करैत रहब, हमेशा तलाश करैत रहब ओ खुशीके, ओ खुशी जरूर मिलतै, आओर जिन्दगीमे कामयाब बनैत रहब, दोसरोके कामयाब बनाबैत रहब। आओर यदि वीडियो नीक लागल हैत लाइक करब, आओर जे व्यक्ति निराश परेशान छै ओकरा लए वीडियो शेयर करिकऽ ओकर उत्साह जरूर बढ़ा देब। बहुत बहुत धन्यवाद।